बेलगोबला कत गेल हो? सर हम देखने चलिए ओकरा झाड़ा फिरे जात, उ विद्यार्थी यहाँ के पढ़े वाला इंसान है। अब तक कल सवाल देने जो बना कर रही है। सर बना एक सो रहे थे। सो रहे थे? खड़ा दिखाओ। ठीक है, तुमको नहीं है पता, बैठो। चलो तुम खड़ा। चलो 3 और 4 कितना हुआ? 3 और 4 9। 9 होता है कैसे? 3 और 4? 3 और 4 9 नहीं होता है। कैसे होता है? 3 और 4 तो 7 होता है। तुमका भी नहीं है मालूम, बैठो बैठो। चलो तुम खड़ा। 5 और 2 कितना होता है? 10 ना होता है गुरुजी। 5 और 2 10 होता है। तो 10 से कितना होता है? 5 का 2 पढ़ेगा तो 10 होगा। नहीं तो 5 और 2 7 होता है। नहीं 10 ही होता है। सबका नहीं मालूम है। कुमरा खड़ा हो। तो इधर पढ़ने आता है? हाँ आता है। ए फॉर एप्पल पढ़ो तो। ए फॉर आम। हाँ। सी फॉर शाम। है, ये कौन पढ़ाया है? हाँ सर यही पढ़ाया पढ़ाया मास्टर। नहीं ए फॉर एप्पल होता है। नहीं तुम्हें तो पढ़े रहे ना। सही है, ऐसे बोलेगा सर करे, सर करे बोलेगा। सर हमको झाड़ा लगा बोल जो समझा, झाड़ा फिर के आते हैं सर। जाओ जल्दी जाओ, जल्दी जाओ, जल्दी जाओ, जल्दी जाओ, जल्दी तो सब पढ़ जल्दी सर। कुछ कुछ तो पढ़ना बैठल से बैठ जा रा भगवारा पढ़ कुछ। अरे तारी क्या सर हमर बाप ओए केहन चप्पल किन देलकै कि ना सर के पायल चढ़ा ले। हमर बाप है ना बड़ कंजूसी हो, सारे काट में चप्पल में काट गड़ गए, काट निकाल दे छे मास्टर का। सर के दुइया चप्पल देबै कि ना मास्टर के बाप सब हेट करा देबै। सर हमरा प्यास पहले में रखने है, अगला बाप के जना ठीका लेने है। सर सर रुक जाए जरा, पदना छड़ाएब रहल हो। सर सर आवे तो सब ताले पर आया हो देबे चार कर। चटपटिया हमर ससुर दिया फटफटिया, हमर सास दिया 10 टकिया गो लगाइए। मेरा नाम है सास जी। क्या बेटा बोल सर हमरा कभी बोल। सर देखिए कपड़ा कैसा पहन रहा है। तोर बाप यहाँ पहने हो। सर देखिए तो क्या सर मार दे। झगड़ा करी सर यहाँ। सर आ रहा अभी लेट से झगड़ा कर रहा मेरे से। तोर बाप लेट से आवे जोड़ो, हम लेट से कल आवे। तो तू मुखिया कोटा छे तो मारबै तू सब के। आज तक हमरा बाप के रंगदारी नहीं चले है। नहीं आ तो सब दिन आबै छै एकला नहीं पढ़ अबै छियै। लास्ट में झगड़ा लागे है तो तोर बाप फिरतो झगड़ा, हम झगड़ा नहीं फिरबै। हमरा देखा दा था सारा आंखों में चश्मा हमर छूट गेल घर देखा दे। ई वाला पर, ई वाला, हां ई वाला पढ़ियो। हां पर भात कान भात भादुन दाल भातिया तकारी भात चौका चोखा भात पचे पापड़ भात छक्के सतुआ भात अठे अलुआ भात नमा दही आ तब दो सार तू बाजी मारू के ना डिस्टर्ब करता है। ई पढ़ है तो पढ़ न तबन ई पढ़ इहो पढ़े। भात अठे अलुआ भात नमा दही आ तब भोजन सोही। आ मुंह लगी बानर सन के। हां सर मुंह देखे तो कैसे बना कर झगड़ा कर रहे हैं यहाँ पे आकर के। तो सब कनी शांत रहन, देखिए मुखिया के बेटा है, कनी मुखिया के तो मारता मुखिया के बेटा तो झगड़ा करेगा क्या? कनी ओकर प्राइमरी बेसी तुम तो मुखिया के बेटा तो चुप तू ओकरे मार ले छी सर मास्टर हम मार फोड़ तो मास्टर के मारबा ही है। सर के मारे है यार। नाम काट भी। सर नाम काट भी हमारा बाप के काला हमार नाम काटा वाला सर मास्टर बाप साला बैठ करा दे सर के यार का मास्टर आय मुखिया के बेटा का हिम्मत हाथ लगा वाला मार तो मार टंगड़ी हाथ झाड़ देंगे। यो नेपाली जी आओ आओ बैसू यहाँ। की भेल? आयो बात सात होइ छै कनी। अच्छा ठीक ठीक है, कहै छी तऽ रुकि के जाइ छी। इलेक्शन तऽ कम से कम गाँवो घर में घूमनाइ तऽ जरूरी है ना। मुखिया जी बगले में, मुखिया जी के पुछियो ना कहिया है। कनी ऐसे बतो ना सही करे पड़ते यो, एना में चलते काम नहीं, एना में तो जैसे टूटले रहते। मुखिया जी कहिया इलेक्शन? तऽ इलेक्शन तऽ छै 21 तारीख के यौ। अहाँ सब चलबै कनी साथ में, इलेक्शन वाला पर्चा भरल है। की कहै छै एगो हमर बेटा है साले एते हरामी है ई, पढ़ऽ में तऽ एक नंबर के चौथू है। चौथो है तऽ ओकरा सुधार अहीं ने करेबै। आब देखियो छुट्टी वाला छै, पढ़ि कऽ तऽ आबि रहल छै, देखै छियै अभियो ई मारि पीट कऽ के शायद आबैत होतै यौ। एकर रोज के हाले ही है, की कहै छी ओकरा हेबे करै छै। नहीं नहीं एकलौतबा होइबे करी बदमाश। बस हां बाजू और मार लगा। के मार कौआ? साल मास्टर देखियो आब बचवा के देखियो। हमरा अरे तू पढ़बैत नहीं होई तऽ मारतो नहीं रहो। नहीं ओ हम सुनावे कल के हम सुनलिया तो हमरा मार लगा। ए तो हम रोज कंप्लेन आबैत रहे हो, कहे कंप्लेन करते देखा देखा ना बता जगह से बता। अरे ना तू केला इलेक्शन में हाजिर आज कर दे इलेक्शन में हाजिर तू हमरा बाप कर के बता से फाड़ ले हम इलेक्शन लिखे ऐसे हो बुझै नहि छी, एका से वोट लेके तऽ सब लग मिलजुल के रहऽ पड़े है। पैसा पाई खा के ई सारी कथि करब? पाई खा के बिना पाई खाल में वोट देब अहाँके नहीं देब वोट। अरे वोट में आजकल घूसो पर वोट मिली वो वोट हम ये हम वोट देब, वोट देब नहीं वोट दऽ सकै छी, वोट नहीं देब, वोट नहीं दऽ सकै छी अहाँ सब। अच्छा हम धिया पुता छलै ना देख ए तू पढ़ै के बोला छो बेसी बुझ नहीं देब। बच्चा है का दिमाग बच्चा ये बच्चा मार दे मुखिया जी बेटा करे। या मास्टर मारला सार मास्टर या मारला। पढ़बे ना है नहीं पढ़ नहीं सके नहीं पढ़ सके पढ़ नहीं सके कोई।